जे है मूंग झरल जाइ है का आ आदमी बेतरे जे है मूंग नहि टूटै है खेत में आ आदमी बेतरे जाइ छै का टोला पर टोला पर जाइ छै का आदमी कहबै की जे चलू हमरा खेत में मूंग तोड़ि दिअ आय नहि तऽ सबटा झड़ि कऽ जे गिर पड़तै तऽ कोनो सफल होतै मूंग के खेती कऽ कऽ कोनो सफल होतै ताहि दुआरे जाइ छै का धोछिया टोला पर धोछिया टोला पर जाइ छै का आ ओतऽ जे महिला सबके कहबै जे चलू हमरा खेतमे मूँग तोड़े रे खेत पथार पर जाइ ठीक से चाँकि नहि देबै ध्यान नहि देबै तऽ उएह खेती बुरिया जाइ है हँ ताहि दुआरे समय पर खेत पर ध्यान दिएके चाही रे मूँग तोड़ि कऽ हटेबै तब ने ओहिमे जोति कऽ जे धानके जे रोपैया होतै धान रोपैया होतै का आ से हमर बेटा पुतहु झाँखी नहि मारे जाइ है खेत पर जे बुढ़वा के खेती में काम की भऽ रहल है ना की नहि भऽ रहल है खाली सरवा सब भरि भरि थरिया खायत आँय आ श्याम बाबू सुतल रहत घर में पलंग पर गदैया गदैया जे हमरा कते ढील कोटिया के माई के माई भरि राति सुतलिया नहीं हम तो ते हमरा ढील कोटिया के माई के माई मोटका मोटका निकलैया अंडाइले अंडाइले कते हमरा मुड़ी ने ढील फुरि गेलै गदैया गदैया अपना घर वाला के कहै छियै दवाइ लाबि दिअ लागी तो दवाइ नहीं हमरा लाबि के दैया कही खाली मुँह के ढीले फुरि गेलै तोरा ढीले तऽ कतऽ सब फोड़ै छौ गदैया गदैया गै माई गे की करू हम गै माई गे भरि राति नहीं हमरा सुतत ये मुँह पोता ढील मोरकी वाला टुटकी वाला टुटकी धोला तो ढील हमरा ते हरान करै छै लकवा मारि दे तू तोरा गे माई गे माई अप्पा हो बनुखबा छै रे रे बनुखबा कनिया काका कहलियनि की आँय, जे बनुखबा कहाँ गेल नहि छै घरे नहि है घरे नहि ओ जियो जे कहने कहै लए जाइ छलै कि जे खेतमे सबटा मूंग हमर झरै है बुझली दुनू प्राणी चलि कऽ कनि तोड़ि देती से नहि होइतै मुँह हँ हँ हमरा होतिया बुझियौ हम अपने परेशान छी ये अहाँके सासु रहै छल तऽ बेचारी हमर खेतमे सबटा काज वएह बेचारी कऽ दै छल बुझलियै आँय आब ओ बेचारी मरि गेलै तऽ अहाँ सबके ने कहबै आँय काका हम अपने परेशान छी कथी होइया से? कथी होइया? तोरा लागिया मांग तोरा लागी कथी होइया काका मारे हमरा माथा ने ढील फड़ि गेल ढील फड़ल है बुझियौ रे हमरा ना कहे के चाही ढील फड़ल है तऽ आँय हम तऽ एक गोट के ढील हिनका हम बीछ देबनि है काका एहन बात किया बजै छथिन लोक सब देखी की कहतै आँय? बुझियौ रे हर इंसान के दुख सुख में साथ दिए के चाही अब अहाँ के जे है कष्ट भऽ रहल हन ढील माथा में कटै है तऽ हमर फर्ज की बनै है नहीं लोग सब जती तऽ कथी कहतै से बनुकवा के घर वाली ढेल हेरबै छै बनुकवा लोक सब की कहतै की कहतै लोक सब आँय बुझियौ अहाँके जे दुख पीड़ा हम अपना ऊपर लऽ रहली हन लोक एहिमे की कहतै ला ला ओकर गोड़ के ढील नहीं हेतै काका घर वाला देखती हमरा तो बोलतै ओ नहीं तो घर वाला अखनी अहाँके घर पर नहीं ने है तऽ से तऽ नहीं छै अभी तऽ तब तक तऽ हम हेर कऽ चलि जेबै से हिनका हेराबै छन बुझियौ अरे ढील होय चाहे लीक होय या चाहे चमकुनिया होय हम से गोट के गीछ बीछ देबा ओकरा मारि देबै बड़ मोटका मोटका चिफरि गेल ढील बाप रे बचिया ढील कहीं के आय बेचारी हमर कनिया मनिया के माथा में घोसिया के तो ओकर जे खून पियत मोटका रहै मोटका छी निकले छै ना काका मोटका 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 मकुनिया मर गे भौजी हम मेला देखे जाब अरे मेला देखे जाब हम गोलगप्पा खुआब मेला देखे जाब हम गोलगप्पा खुआब चमकुनिया मर गे भौजी हम मेला देखे जाब कनिया हाँ काका गीत बढ़िया गबै छी कि नहि आँय? हाँ बहुते सुंदर अरे कच्ची कली अनार को तोड़ी नहीं जाती अरे कच्ची कली अनार को तोड़ी नहीं जाती आ दिल दिया है दिलदार को तो छोड़ी नहीं जाती काका एना नहीं करती ना कहली कि हाँ। हमरा बाह में जे अबै छै तऽ नीक लगै है अहाँके आँय नहीं कनिया हाँ बड़ सुन्दर लगै छी अहाँ बड़ सुन्दर लगै छी का नहीं एना करती ना नहीं हमरा नहीं वो निक लगे बुझियौ सब आँय ए, हम सब कतऽ जेबै बूढ़ वृद्धा सब अहीं सब केना ठोर मुड़ देख कऽ जीबै हमरा आँय? उठल ढील कटिया कते कहाँ छी, ए, बैठ गल्ला चकला। किया नहि किया नहि हम जीबै बात करै छी का नहीं सुन ना आरो तोरी में ई ढोलबा बुढ़बा हमरा घर वाली सने की कर रहल है हैं एकरा बेटा के कहैत रही छै तऽ नहि पटियाइत रही छै बाप रे। जाइ छियै एकरा बेटा के बचा के आनै छियै आ तब स्पोर्ट पर पकड़ा देखाबै छियै एकर बाद एकरा इलाज करबै पहिले हमरा जा दे ला। पहिले जा दे एक गोट के हम चमकुन चमकुन मारि देब हाँ सब देखो लिख छै के बीच बहुते का हाँ उया फूट छै तऽ मोटका मोटका ढील बनै लेकिन छै मोटका मोटका ढील है ये हमरा किया ने कहैत रहै छै हम अकेले अकेले बैसल रहै छी के भरि दी बुझलियै तऽ हम के ई पर गाछ लग तऽ हम के जाने गेली कि काका कभी चिट्ठी ताके लागी देखू हमर फोन नंबर लऽ लिअ है ना 13 13 11 15 352 बुझलियै ओहि पर जे फोन कऽ देबै तऽ हम चलि जायब ठीक हाँ ठीक आइए बना के गिरिल हमरा दै के है एला के हितैतिये के गिरिल है बुझलिए कर कुटुम के गिरिल ही बना के दऽ देबै नहीं तऽ बड़ी पितातै 10-15 दिन पहिने ऑर्डर दऽ के रहलियै चलि गेल हमहूँ रहलियै बिजी बड़ बिजी हो जाइ छी बिजी किया नहीं रह आए बिजी किया नहीं रह आए तोहर बाप जे है से हमरा अंगना में हमरा बहुत के साथ में देखा की के रहा हमर बा त ककर बा तू नहीं पतियाइत रहे छ ने आइ तोरा जे स्पॉट पर देखाबै छियै हे एना उल्टा पुल्टा नहीं बोल कथी उल्टा नहीं बोल पहले के कथी उल्टा पुल्टा बजे हाँ। तू जे हमरा से हरदम लड़ैत रहे छ हां तो अपना बाप के क्या समझाबै छ बाप के ने टंगड़ी तोड़ देलियै एक दिना तो फेर कहिया रे हमरा बाप के इलाका में नाम चले इलाका में ना अब बाप के अलुआ चले है बाप के अलुआ नाम चले पहले चलो तो चल। बाप के हेट ल नहीं तो बाप के हम की करबा से सोच ल अच्छा ठीक छै अब चल हमरा बाप के के मन बढ़ल है आय मन बढ़ल। सुर सुर में आते मन बढ़ल है हाँ। तोरा बाप के बड़े ठंडा सब दे ये हमरा बाप के टच कर लेबो त टंगरी तोरा तोड़ देबू हम दिया के दिया कक्का के कते घमौरी छै गे my my पकले पकले छै की कहै छी कनिया गर्मी से सब घमौरिया लागि गेल हन हाँ एते कटा घमौरी है एक गोट के एक गोट के उखाड़ू बुझली बाप रे बाप रे ए सबके फोड़ि दियौ सबके फोड़ि दियौ हाँ ई बड़ कटैत रह जा भरि राति बुझली हगबैत हगबैत परेशान भऽ जाइ छी बुझली गदैया गदैया गई माय के कते टटा एते टटा घमौरी छन का आओ आओ अब अहाँके आओ अब अहाँके फोड़ि दै छी का अच्छा। देखियौ दुख सुख में एक दोसरा के जे है आदमी के मदद सही करबाक बात चाही कहलखिन। आइ बुझियौ पीठी सब ने नहीं होइत रहे ना लोग से अपना से कर अहूँके घमौरी भऽ गेल हन हाँ बहुत ला ला फोड़ि दै छी अपना हाथे नहीं पवित्र रहै छियै बुझियौ हमरा किया नहि बजा लै छी आइ हम ना हम पाबि जाइ छियै ना सबटा घमौरी फोड़ि दै छियै देख की कर रहल तोहर बाप अरे तरीके देखलक ने? रे रे तोरा बाप के नहीं ई टांग तोड़ देलियो त फिर हमरो नाम बनकबा नहीं हे, टांग नहीं तोड़िए टांग नहीं तोड़िए हमरा बाप के आराम आराम से गदैया सब गदैया गई माय माय फर देती फर देती जल्दी ला कौन है पैसा के बीच में बूढ़ में ई चल छी छा आ एक से दिन तोरा मना कर देने छ कि हमरा अंगना घर नहीं आब आय तब तू किया आयल हमरा अंगना घर नहीं छोड़बा नहीं तोरा नहीं छोड़बा नहीं तोरा 10 बाजी 10 बाजी तोरा समझलियो से मनुष्य के घर द्वार में नहीं जा नहीं जा 10 दिन पहले हल्ला रहलियो भे 10 दिन पहले एको रति तू सोच नहीं चाहो एको रति तोरा समाज में नहीं हो हैं? घमौरी फोड़बाबे आयल छलै घमौरी फरबाबा एहने मार खा एहने और मारतो तोरा बता मोगी बता मोगी ये बुढ़वा से तू घमौरी किया फरमावे छली गे तोरा की करना हो बुढ़वा पसंद हो नहीं हमर बात बुझो ना कथी बात बुझेगा देख लियो से झूठ छै नहीं, हम माथा ना बुझो ढील चली माथा में ढील है तो हमरा के दाम ढील के दवाई आन देखियो तू बुढ़वा से जाहे से अथी कर छी अपने हलावा लगले हैं पकड़ पकड़ कान पकड़ कान पकड़ उठ दिया अब भी तोरा बचाबै छै केहनो कके नहीं तो तोरा टंगरी तोड़ देतो हे मनुका भैया चलो घर में। सुना ना कहलियो बाबुए के चक्कर में हमार घर वाली अपना घरे चल गेल है माफ कर दा हमरा है हां एहन जे सार बाप छ त एकरा से दो तो सर बियाह क दा लेकिन ओना जे हुलकल फिरे है ने तो उ जे कहियो त मारल जेता बाप तोहर देखा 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 की कर रहल की कर अपन वाला नंबर पर फोन करो की कर रहल की कर रहल बाप रे लगा अपना बाप के चल पहिले तो घर चल बाप रे बा एहन चाइल छिचा होय के चाही बूढ़ो में आय देखियो तो आय कते दिना समझेने रहिया तब हमरा घर वाली ला आबि के जे है से सटम सटा सटम सटा आय ताहि दुआरे कहै छी यौ दर्शक बंधु एना नहि करब आय बुढ़ारी में जे ई कर्म करबै तऽ जे है से समाज में तऽ चलैके मुँह नहि रहत आ ओनाहियो जे है से अहाँ कतहु मारल जायब कतहु मारल जायब ताहि दुआरे जे बुढ़वा एहन गलती केलकै तेहन गलती अहाँ सब नहि करब।